पछिला दिन पायापार मने नेपालमे एकटा मैथिली सांस्कृतिक कार्यक्रममे सहभागी होयबाक संयोग लागल छल। स्थान प्रायः सप्तरी जिलाक बोरे वरसैन रहे। रोचक गप ई जे एतऽ दुर्गा पूजाक मेला मुख्य रूपसँ जतराक बाद प्रारम्भे होइत अछि आ तकरा बाद 2 सप्ताह धरि चलैत छै। से अवसर छल यैह दुर्गा पूजा महोत्सवक समापन समारोह आ सांस्कृतिक कार्यक्रमक मुख्य कलाकार छलथि युवा अविनाश झा, मने सोशल मीडियासँ सहरजमी धरि वायरल कलकतियावाली। से हिनक प्रसिद्धिक गवाही आयोजन स्थल पर उमड़ल दर्शकक अपार भीड़ दैत छल, जे कि अपने लोकनिके सेहो वीडियो देख आभास भऽ रहल हैत। मने एकटा मैथिल कलाकारक लेल एहि तरहक लोकक जुटानी देखब व्यक्तिगत हमरा लेल आनन्दक प्रकाष्ठा छल। ओ कहबी छै ने, चुट्टी ससरबाक दौर नहि, से ठीके भीड़ तेहने छलै, मने करमान लागल लोक। की बच्चा, की बूढ़, की महिला, की युवा, चारू दिस भीड़ भीड़ आ बस भीड़। जतऽ धरि नजरि खिराबी बस लोके लोक। सब बस एक झलक कलकतिया वाली के देख लेबऽ चाहै छल। स्टारडम एहन जे लोक सब अपन मोबाइल में कलकतिया वालीक फोटो आ कि वीडियो सहेज लेबऽ चाहै छल। स्थिति तऽ ई भेलैक जे दर्शकक भीड़ सम्हारऽ में आयोजन समिति सँ लऽ कऽ नेपाल पुलिस प्रशासन धरि विफल रहल। अंत में नेपाल प्रशासन के दर्शक लोकनि सँ क्षमा मंगैत कार्यक्रम बंद करऽ पड़ल। से दर्शक आ आयोजक लोकनिक मोन प्रशासनक एहि डेग सँ भले झूस भेल हो, मुदा एकटा मैथिली कार्यक्रम में एहि तरहक भीड़ आ कलकतिया वाली के एक झलक देखबाक लेल लोकक बतहपन हमरा बड़ा सुखद लागल। सुखद लागल एकटा युवा के महिला बनि लोक के अपन कला सँ बताह करब। सुखद लागल सांस्कृतिक मंच सँ अपन मातृभाषा आ संस्कृतिक संरक्षण लेल स्वर प्रखर कयनिहारि कलकतिया वालीक लाथे मैथिलीक फैन फॉलोइंग देख। ई सब देखलाक बाद सँ मोन बेर बेर कहि रहल अछि, दूधे नहाउ, पूते फुलाउ कलकतिया वाली। की लक्ष्मण सुने जा जो बहिन सब घर से सुने जाय जो, मरद जब धान उपजाबै है तब मौगी लक्ष्मी बन के घर में रहै है। यदि मरदे घर में रहतो तो केना के खियेबे, मरद तो देश कोस जेबे करते। आय।